चोटो लागि गेलै गेट लगा दै छियै गे आब जइबै ओनी गे माय गे आ गे जखन हम निकलै छियै तखने तोरा निकलऽ पड़े मतलब हाँ तऽ कैला से ककरो लगाइ ले कुछो ए, निकलै छै तऽ निकलै छै लेकिन एकटा बात हमर सुन ले हम जाहि टोला में जेबै जाहि इलाका में जेबै दही बेचला हाँ। ओहि इलाका में तू पैरो रखली ना तऽ उ ततई ततारि देबो हम कहि देलियौ तोर साई के लगाइल उ टोला ए कथी अथी नहीं लाज नहीं होइए आ तोरा लाज भैंसुर के नहीं होइए? भैंसुर के साई साई कहै छै ई, आय ककरो कहि लगाइल देलियौ हौ? कहि देलियौ सब हाँ। दिन जगह जे पैर कैले ना तऽ ओतै ततारि देबो हम तऽ कतौ जाके बेचबै हाँ गे ताहि दुआरे तऽ कहै छियौ मुँह में ठोर रंगा है तऽ मोटका लगा लै छै ठोर एना ई फुला लै छै तब बेचै छै अपना जरा नहीं लगबै छी एक लड़का के मेकअप कइने चुप लगबै छी तऽ अपन औकात अनुसार से लगबै छी हीरोइन नहि बनै छी दही बेचऽ जाइ छी मेकअप कऽ के हीरोइन बनऽ नहि जाइ छी हमर अपन तरीका है दही बेचऽ के तरीका हाँ तऽ एक कनखी मांगबै तऽ एक पुआ दही दू कनखी मांगबै तऽ दू पुआ आ चार कनखी मांगबै तऽ पूरा बिकाइए जेतै हाँ गे दही बेचऽ कम आ लाइन मारा मारावल करऽ बेसी जाइ छै तऽ कथी बेचबै दक्षिया नहि ई कहीं की दोचिया ई खाउ की आ देखै छी केना उत उताने खुरे चलै छै उचरिन कहीं की ई अथियो उचरिन नहि ले है कहि देले हमर पछाड़ी अइले ने तऽ नंगरी एला, हम काटि तऽ देबै जबै नंगरी बेचब। वाली केकरो दही लेबै ये दही लेबै ये गै हमर टोन में नहि बाज कहि देलियौ हाँ। अरे ले लो दही ले लो दही भैंसी का दही भैंसी का दही दही लेबै ये दैया के दैया केहन जमाना भऽ गेलै कि जान गेलियै कहै जुड़ै है तकरा फूरै नहि है आ जकरा फूरै है तकरा जुड़ै नहि अखनी हमरा सर्दी के लागी कोन कोन उपाय करै छी रे बौआ रे कथी भेला रे कनिका पानी दे ना हौ एक हंडी तऽ पानी लाबि के दे छला चट्टे सठा लेला देखै छी पेट पूरा पानि से डब डब करैया कंठ तक ठेकल ढेकार करै छै पानी अबैया जेना बुझाय कै महीना के बौआ अहाँ आ मारबो छौड़ा हम या रासि देबो से कहि दै छियै आयो भैया आँय। एकटा बात कह तऽ आँय। लोक के जे बीमारी होय हे तऽ घर में चुपचाप बैठल रहे तू कैला कुत्ता का झाव झाव करैत रहे छ अरे छौड़ा रे बुझल नहीं है हमरा जॉन्डिस भेल है मुरही खेलिया पानी पी लिया मिश्री खेलिया शरबत खेलिया पानी एक तसला पी लिया पेट डम्फा भेल है या केना से हमरा जॉन्डिस छूटतै रे अहाँ रे भाई हाँ रे कतौ से दही भेटे हो तऽ ला ना दही के लस्सी बना के पीबै छी दही हाँ तऽ जाइ जाइ छी तकै लए आ देख हमरा भेटतऽ दही तऽ हम लऽ के अयबऽ आ तोरा भेटतऽ तू लऽ लिअ 5 किलो। 5 किलो। हाँ। एके बाजी घोरबै आ नाक डुबाबै कहुना सर्दी आबि जाइ है दिन कर दिना तऽ जाइ छियै। हाँ जादा जादा आ सारा दिन अबैया हमारा देहमे के जाने गेलियै कोन ई गर्मिया हमर शरीर भऽ गेलै। ओते ठंडा ठंडा खाइ छियै आ गरमसँ तऽ पसीना पसीना, कहियो सर्दी नामके छुइत नहि। दही लेबै ये, दही लेबै ये, हे ये मोट मोट दही, कनिको पानि नहि। पानि खोजबो करबै तऽ अपन कल से आनऽ पड़तै, तेहन कड़ा दही है। एके बाजी खैबै तऽ सोझे लागि जेतै दारू जकाँ। दही लेबै ये। अरे हो गइल दिन या बरौदा उगाई आ दही बेचे फूल गोय गोय जाई। दही दही फूल बेचे दही। दही लेबै ये? आँय? ये अहाँके तऽ ई अपने भैंसी, कथी लेबै? धोचियाही के मुंह देख कऽ घर से सब दिन निकल लै छी, अभी तक लिए एको गो बोहनी नहीं भेलै। अब बिकेबो करतै माय गे, बिकेबो करतै कि नहि? ओकर तऽ होते बिका गेल बुझाइ पूरा। जोछियाई के आइ छोड़बै नहीं हम। दही लेबियै, दही लू, दही ताजे ताजे दही, दही लू। कथी है? दही है। दही? हाँ। केना रुपये किलो दै छियै? ये? हाँ? 100 रुपया। 100 रुपये? हाँ। मिला जुला कहू ना। मिला जुला के 90 रुपया। 90 रुपया? हाँ। हाँ, 5 किलो लैके है। 5 किलो? हाँ। तऽ भऽ जेतै की। तऽ चलू हमरा घर। कतऽ है घर? बेसी दूर? नहि, कनिके दूर है। चलू ने, चलू। चल। हाँ, आउ जल्दी। आइए। आय। एकटा बात कहू तऽ? हाँ। ओते हीरोनी बनि के दही बेचै छियै। अहाँके कथी जाइ? हम केहनो कऽ के बेचू तऽ हमरा बेचऽ से मतलब है ने अहाँके कीनऽ से मतलब। हाँ, सही बात रहू। ई हीरोनी बने अहाँके हमर मेकअपे देखैलै? ए नहि। चलू। दही खाओ ने, एक नंबर दही है हमर। हम नहीं खेबै, हमर भैया खेतै। भैया खेतै कोई। हाँ। खाओ, हमरा बेचे के मतलब है ना। हमरो जे एहन कमबे वाली कनिया जे भेट जैते ने तऽ बड़ी ठीक अहाँ रहतै। से के बियाह करतै? हाँ। अहाँ से के बियाह करतै? केहन करम भेलै जॉन्डिस देहमे लगलै, सुनै न गे दीदी दही कतौ भेटौ लडुआ के बोललिए। ताजा ताजा दही लेबै। या दही वाली है। की यहै? यनिया। आबै छी यहै। कई दिन के दही है? राते पौरलियै। ए, राते वाला नहीं लेबै, 4-5 दिन के खटहरा होते त लेबै। हाँ, खटाबे है नहीं। बात कथी है, आदमी सब ताजे ताजे खोजित रहे ने तऽ चारिो दिन के ताजा कहि दै छी आगे तऽ। खट्टा खाय के मन करैया, लाउ ना। आये? आँय? खट्टा खाय के मन करे है? हाँ, की कहू, सौंसे तकै छियै। आये? आँय? क्या महीना के है? जब कोन ढंग के भर दुलही छै, हमरा कई महीना के रहते? मरद मानुष के धिया पुता होई से। हम मरद छियै? नहीं। हम कहली केस तेस छटा लेने छियै, एते बड़का पेट, हम कहली बौआ तौआ है। ये मारा मुंह ने घाव होत, हमरा जॉन्डिस बीमारी से हम परेशान छी। तऽ जॉन्डिस के में पेट फूल जाय है। 5 मिनट रुक ना, देखियो ई हम पेशाब करबै 4 घैला। माय गे, तऽ कथी अहाँ पेशाब करबै, हम देखबै? तऽ एना कैला बजै छै? एक कड़ाही पी लिअ, एक हंडी पानी पी लिअ, या कथी कथी खेलिए, चल तऽ हमरा दही घर। लेबै? हाँ। तऽ खटहवा दे। आइयौ, कहै छै जॉन्डिस भेल है, आइ रौदा में टटाइ छी तऽ गर्मी से आरो ने जॉन्डिस भऽ जेतै। की करियै, दोसर के पड़ोसिया घर में जेबै तऽ धऽ कऽ पकड़ि कऽ लड़ऽ लगैए, ओकर कनिया नहि निमन, धऽ कऽ बेटा साँइ के खाइ लगैए। चलू। चलू चलू जल्दी, हमरे रौदा लगै है। चलू। ए, एहन खट्टा दही है ना कि एके बारी खबै तऽ जॉन्डिस ठीक भऽ जेतै। यह घर है? नहीं, या वो नहीं है घर, वह है, चलू ना। ये चलू, बड़ चलू। दूर है। क्या दहिया के तऽ या। है, लियौ ने जल्दी, एक घंटा से बैठा के धैने छी हमरा। हमर भैया आवे तब लेब ने, कनिका रुकि जाउ ने। ई रौदा में हम टेटाब, हमरा दोसर जगह में बेचे के नहीं है। एगो गीत नहि सुनले छियै? 5 मिनट कनी रुकना, हमर भैया अबै छै। जुत्ता खाए वाला काम केना करै छी? जूता के नाम नहि लू। बेचे आयल छी, ऐ लू के ने हेतै? जल्दी। हर भैया के जॉन्डिस भऽ गेल है। तऽ हम नाचू, दही कोई कीन सके ना। अरे राय। आँय? मारबा मुंह पर एक के झापर, की ना प्रचार करै छै। प्रचार नहि, दही वाली आयल है। लियौ ने जल्दी। हाँ। हैया, हम एकरा बजेलियै, एकरा 4-5 दिन के दऽ। जमा के। हाँ। आइ गे धकरबी। कथी? पहिले हम आयल छी एतऽ। आइ तोरा कहने छल हमर इलाका में पैर नहि राखे। किया? बचिया। तोरे मुंह देखा छलो ना, बिक्रियो नहीं भेलै है। हाँ गे, हम तोहर मुंह देखने छल तऽ हमरा कुछो नहि बिकेल। हमर कोन बिक्री भेलै? तोरे मुंह देखलू ना, काला कौआ वाला मुंह। ए, अखन हमर ई गाहा के हमरा बजा के लेल, चुपचाप चल जाओ एतऽ से। हमरा बजा के लेलकै तब नहीं लेके हम अपने घुस गए ककरो घर ये में। हमर इलाका हो गया, धोचिया ही बेटी। कहने चुपचाप चल जाओ। भैया जतई ये हमर इलाका हो। ये लगाइल है। हगे होय, लोबर लोबर करै छै दुनू, कोन ढट्ठा में का खुलल बैल सब छै जे अबै है तऽ पटका पटकी करै है। नहीं, हम कहै छी हमरा बजा के लेली तऽ हमरा में से लेबै ना। हाँ, पहिले चेक करबो ककर बढ़िया दही हो, ओहि के बाद। ए, ओहि के लागी कोनो बात नहीं, सबसे नीक हमरे है। हमर हमर सबसे बात नीक। है से तो कोन कहे वाला हमर बात? दही कत नीक। ये हमर के माय कथी कथी गेलै कोसिया। केहन है? देखियो हमर यही। देखियो हाँ, ओने दही। पानी वाला। ओना नहि, पहिले चेक करबा रे छोरा रे। सुनियो ना पहिले हमर बात। हाँ। भैया ला। देखियो, दही हमर एहन है, एहन मोटका, एहन मोटका कि देवाल पर मारबै ना, चूतै नहीं, चिपक जेतै लेकिन चूतै नहीं, जेना फेविकॉल नहीं, अथी चिपकाले सैया फेविकॉल से। गे, वहाँ चिपकौआ नहि चाही हमरा, सैटे जतै कि टघरा चाही तब ना सर्दी नहीं, होतै। सुनो हमर बात, अहाँ खट्टा करने चली, खट्टा है आ मोटो है आ बढ़ियो है। ये लाउ तऽ चेक करियो। हमरो दही बड़ नीक है लेकिन। ये ओइसा नहि होतै, कोसिया से दियौ। ए ऐ बंठू, दही लू चुपचाप, अगर नहीं लेली तऽ हम दूरा पर से जायब ने, जे ने से कह देबै। भैया हो। हाँ। एकरो में से कनिका ला ना। कथी है? प्रसादी है? कैला ब्रह्म बजा बाबा के के लेलकै से? प्रसादी हम बजेलियौ बा। ओ। हैं? ए, ये मौगी है ना जबरदस्त है, कोनो हम नहीं चिन्है छी। रुक, हट तऽ भाइ रे। हाँ। हट तऽ, एकरा चेक करै छियै। हाँ। माय गे। आगे सटलै कम आ उड़लै बेसी। आ ई कथी कहली मोगिया हबा कही का? हे ए नल ने जा के हम क क कथ कुकुर नहीं कौआ केला के हवा पड़लियै। हम पड़ले त सटि के कैला बैठल छै हम सटि के बैठल छी, हम दूर बैठल छी ने। तू तो सटि के कैला बैठले तो तू हाथ फेंकले लग कैला गेला भऽ गेलै। तू हम फेंकले चेक गेला। करबै, हमर घर है, हम चेक करबै। तोहर घर हो तो तू जे मन से करबी। हे आ ये तो करबी। पोछि ले ना। अले तलब यही सब पोछ। ये बाप रे, गिरा देब हम। ये ने मौगी बड़ जबरदस्त। हैं? बड़ जो हमर देउर के लो, थुरे लो, है। बड़ी कहीं बाप के। रे बा, मुंह है ये हमर के मुंह हमर कह देने है थुर थुर के। गदिया गई। खट्टा है ना? बच्चू क्या खट्टा है? ई के है बुझलियै? के है? ई हमर छोटकी दियादनी है, करम चरौनी। छोटकी दियादनी? हां। ज्यादा यागा दया गई बुझाय है मुंह कान से जना उड़हर ढरहर क आयल उ रहै। त कुछ देबे अखन ते। कैला? देखा गेल छल उड़ल कैली कि कथी कैली? त मुंह कान होने नगर नटिन सन के लगै है। अपन के हल्लक हैं? बानर सन के। हमरा सन के रहितो त की ने की ये कहितो। छोड़ दू, कथी मुंह लागबे, गुह में ढेपा फेंकबे न त अपने छिटका पर। हां आँय? ले भकिना। ई हम रे छोड़ ले देबे होय जे। पहिले बात सुन ना, देखी ना ककरा हम पर गोर लगबो आरती तकरा उतार। बाद ना। हां त आरती उतार ना त कैला से? तोरा कहि देने छल जब हमर इलाका में नहीं आए तो तू करा मुंह ओ अथी का गाय लगे लगा लो इलाका। हाय झगड़ा ने करू ना ये। मारियो चप्पल। हम तोरा मारियो। तोरा जब कहि देने छल तू गइले कैला के तू तू नहीं गे तू घर जाता वाले ओए तू ज्यादा याद है हाय रुको ना ये। देखी त केना करे है, रुक त यहाँ से मार कर एलिया कि दही बेचा एलिया? दही बेच। दही बेचा एलिया। अहाँ के दही नहीं लेबै, अहाँ जा। तब गुरकाई बा बंठा तोरी। हां। ओकरा के रुकबै साँझ हा। कैला हमरा बचा साँझ हा। कैल काय? वो के लोल सम्हार कर बजा कर रखो कथी महारानी छै तो। तोहर दही नहीं खाओ। गे चुप ना गए, तोहर दही बढ़िया बोली खराब लगैया, बैठ। बैठे छी, लिउ लो अथी लो। ए बंठू लू हमर दही नहीं त हम नचा देबै अखन ते। हमरा जॉन्डिस नहीं भेल ओकरा भेल है। त तू खो दही बचा के कैला ले ले। लो लो बाटी लो। ले दही ले। लो जो हां वाह वाह। हां, एकरो में से 1.25 किलो ला ला ना। आ कथी ला तोरा यहाँ माल फटे हो रहा है हैं? वो के हतो बहु हत? जोड़ा के निर्लज बेइज्जत बेइज्जत कर तो लाज नहीं होया। बेइज्जत के रखा जब उ कहे नहीं लेबे तो ऐसे तू केला छे त गे। हमरा बचा के कैला लेती गे? हे खबरदार, अखन ते हम धो छो सब के तेहन तेहन घर पर हम। हे उठ जो निकल। मार गे। जो निकल, नहीं लेबे दही। जो निकाल। ए तहु निकल, दुनू निकल। हमर त दही सैया मुरी भाई में भैया मुरी साई में करे छै गाय। हमर हैं? दही बड नीक। जो निकल, नहीं हम लेबे केकरो दही नहीं लेबे। मार गे। तोरा सबके दही ले तोहने बिखवा दुनू भैया भ जाए। बड़ खट्टा पटने ने है, पटत नहीं बड़ जा खट्टा नहीं। है। देखियो हमर दही। अहाँ जे खट्टा खोजली से है पिलुआ फाड़ गेल 10 दिन के है। त वहे खट्टा खा ले जा, दांत कोत भ जतौ त या बजनाइ कम हां हो। कहल के पिलुआ फड़ गेल दही में। ओते नहीं हम छी, कपार नहीं जरल है हमर जे पिलुआ बड़ खाए। खाए, हमर बड़ खाए, देखियो न। त खोन है अपने बजै छै कैला निकल हमरा घर से, हे मार के भगा। ये दे। लो। आ निकलो। दुनू के मार के ए, भगा। दही या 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 दे किलो ला लियो। नहीं ले क्या जा। भग ले कि नहीं भग? सारे दचिया आई बेटी के कारण। तोरे कान धरे पेट खाइए बेटी के कौन को कौन को नहीं देखल जाए ना जरनिया अभी के। कहियो छलिया। ग भग ले केना भग ले या साला त पिरिया मरते मरते अखिन ते हम रखै छियै, जो निकल। जरली अभी झर कली चुप तोरा गे, कहियो मुँह नहीं कहतो गे। बच्चा मसरबी कही के मत हे, छोड़ देबे रोड तोरा। बचा के लड़ाई करे हमरा से चल तोरा बाप के भी पितर के सगाई देखबी चलता। तोरे बाप के तोर बियाह ज्ञान मतार चलो गे धचियाई। तोर के सिखल का मतार। गे दैया, गे दैया, आगे तेना लड़े है सिंह नहीं तोड़ ले जो सौतीन यार मार कर रे छड़ा रे चीखल देलको दही ला चल पानी घोर के ओहिमे चीनी मिल के पीबै छी चल। हाँ। मंगनी में भ गेल। ऐसे खत्म भऽ जेतै ना। हां। कौन को लाज विचार नहीं हो ना तोरा के बेट खाओ कि तोरा सारा नहीं नहीं बेट खाओ।